कथी के पंचायती बैठेतै? किया ने बैठेतौ पंचायती? कथी के बैठेतै? किया ने एहि गाँव में बैठेतौ कुलटा के बेटा आँ जैसे ले लिया घर वाली के घर में पैसे नहीं छै, कोनो जाति के छोड़ा छोड़ी छै, पैसे नहीं छै। आ ओहिठमा ने आ ओ नहि देखल होइ छै समाज में। ओहिठमा देखै छै ओ बुढ़वा सब गाछी में जाकर लगलाइती जे करैत रहै छै, एना एना चुम्मा लैत रहै छै गाल पर, तऽ कहै गाछी में नहि देखै छै, समाज कतहु नहि करै छै। नाम शर्म सब मरि जायके चाही तोरा सबके। हमरा ओ पंचायती बैठेबऽ। भूख लागि गेलै बहुत। जाइ छियै मंदिरे पर बैठ कऽ हम गिरा लेबै तब घर जेबै। छोड़ि के कहलियै लऽ जो ई, तऽ छोड़ि कऽ गमला हमरा पर गेलै। हम लऽ कऽ जाइए आब। बैठै छियै ने आरामसँ तब सस्ता। वाह की हवा छै। अरे कुत्ता, ई की कहली तू? ई की केलु है? हाँ। तोरा हम कहने रहियो ने पहिले, हैं? की कहने रही? कि हम अपन जैसे बदला लो रहबो, अपन कनिया बना के रहबो। ई चमेटा मारे के मारने जे रहे, याद छौ ना? तोरा पता छौ? कथी पता छौ? हाँ? कथी? ई तू जबरदस्ती हमरा सिंदूर धो देली आ हाँ। हम घर वाली भऽ गेलियौ। आ तो घरे वाली तो बनाबे के छले। तू चमेटा मार के हमरा कहने रहे उस दिन, ओकर सबक हमरा जे छै लेबे के छै, तो बदला सबक मिल हरामी, गेल तोरा रहे। साथे हमरा नहीं प्यार मोहब्बत करे के छै, नहीं शादी करे के छलै। नहीं करे के छै ताहि जबरदस्ती के लो चोरा कर मारलो सिंदूर पछे त। तोरा पता छौ? कथी पता छौ? तोरा पता छौ कुछ कथी पहिले? पता छौ? हाँ? कथी? अगर ई कहानी अगर देखते हाँ। ई समाज के आदमी, हाँ, तऽ की जे करतै? छोड़ा के जे छोड़ी पसंद हेतै तऽ हाँ। तोरे ना पागल जबरदस्ती से नहीं। हाँ, हम पागल भऽ गेलहुँ बस। एते पागल के जरूरी रहै छै रे? हाँ, तो हाँ? पागल तोरा उस समय में जरूरी रहो थप्पड़ मारे के तोरा। तो तू किया हमरा पीछा करै छी? तोरा हम पहिले कहि देने रहियो ने, एकर बदला लो कर रहबो। कथी तू कहि देने रही? तोरा हम जब बार बार चेतबै छलियौ जे हाँ। तोरा से हम प्यार मोहब्बत नहीं करै छी, हाँ, ओके। तोरा से हमरा प्यार मोहब्बत नहीं छै, ठीक तू छै। हमरा पीछा पीछा कहे ले तू मरैत रहै छलियै नीटा। कहियो आइ तक तोरा हम I love you कहलियौ हन? कहियो आइ तक तोरा हम लाइक तू नहि केलियौ? कहले, लेकिन हमरा तऽ छलै प्यार तोरा से। एक तरफा प्यार थोड़ी होइ छै। एक तरफा हम केलहुँ। इतना जबरदस्ती मांग भरि देला से केकरो कोई बहू भऽ जाइ छै? बहु नहीं भगली तो आप तो कह देलू, साक्षी मानलू हनुमान जी के मंदिर में ऐसे तो मांग रहलू है हनुमान जी के की मंदिर। भेलो? पहिले तू सब दुनू हल्ला करै छै। ए कथी हेतै? काहे के कथी करै छै हमरा आबि कऽ? नहीं नहीं, सबके मांग भरली, ओ कनिया छै हमर। कनिया? दिखाई नहीं छै? काका, अहाँ ई कहू, ई छौड़ा हमरा बहुत दिन से पीछा करै छलै आ हरदम बार बार जब हमरा अकेला पकड़ै छलै तऽ कहै कि हम तोरा से प्यार करै छियौ, I love you, तू हमरा रिप्लाई किया नहि दै छी? हम कहलियै जे तू हमरा लायक नहि छी, हम तोरा से प्यार नहि करै छियौ, हमर माय बाप जतऽ हमरा शादी करतै ओतऽ ने हम करतियै। सही बात छै। आँ? आ तब ई पागल नियर हमरा आगे पाछे आगे पाछे मन रात मन रात अभी अरे देखै तू एना छी। किया केले रे? ए काका, सुनुआ। सुनू पहिले काका। हाँ, सुनियो। भिंडी पहिले तोड़ ऊपर कऽ सुनि लिअ आबै पूरा। छलियै खेत से। हाँ। हमर बहिन ई सब्जी आर छोड़ि कऽ चलि गेलै घरे, ओकरा प्यास लागल रहै तऽ हम कहलियै कनि आराम कर लै छी, तऽ जेबै धूप लागि गेल। एतऽ हम बैठ कऽ उङा गेलियै आ तब ई पीछे से आबि कऽ हमरा सिन्दूर धऽ देलकै हन मांग मे। अरे तू ककरो से जबरदस्ती बियाह कर लेबी? काका। एते बड़का तोहर हिम्मत? आब हमर बात सुनबा। एकरा हम बहुत कहलियै, प्रेमसँ समझेलियै कि तू हमरा से विवाह कऽ ले, हम तोरा कनिया बनेबो, नहि मानलक। एक दिन एकरा से जबरदस्ती मतलब कहली चल बियाह करै छी, थप्पड़ मारलक गाल पर जोरसँ, तखन हम मजबूर भऽ कऽ हमरा जबरदस्ती करऽ पड़ल। अच्छा काका, अहाँ कहू, अगर एना जेना ई करै छै, प्यार एकतरफा होइ छै कखनो? कखनो एक तरफा नहि होइ छै प्यार। ओ तोरा से प्यार नहि करै छौ तऽ तू ओकरा से बियाह केना करबी? हम करै छलियै, ई हमरा जेना करै तोरा केला से की हेतौ? काका, हम कनिया बनेलियै ओकरा। सुनो काका, आइ जे काम ई केलकै हन, अगर एना कयने से अगर केकरो कोई बहू भऽ जेतै तब तऽ जे लड़का के जे लड़की पसंद हेतै तऽ उ जबरदस्ती रोड रास्ता ओकरा सिंदूर धऽ करबे देतै। करतै। ई अन्याय होइ छै की? कथी के अन्याय? कथी के अन्याय? जबरदस्ती तू हमरा से शादी कऽ लेला के बाद की हाँ, तू खुश करबो, रहबी? करबो। कभी ना तोरा हम पति मान सकै छी। केना नहि मानबी? नहि मानबो आ नहि कभी तोरा पत्नी के प्यार दऽ सकै तू छी। जबरदस्ती एकरा से बियाह केलियै ने? हाँ। ठीक छै, तू चल गाँव में। हाँ। हम सरपंच के मुखिया के बजा कऽ हाँ। तोरा हम की करबाबै छियौ तऽ हम तू ए, पंचायती बैठाओ काका। ए, जो, कथी के पंचायती बैठेतै? किया नहि बैठेतौ पंचायती? कथी के बैठेतै? किया नहि एहि गाँव में बैठेतौ कुलटा के बेटा आँय जैसे ले लैया घरवाली के घर में पैसे नहीं छै, कोनो जाति के छौड़ा छौड़ी छै पैसे नहि छै। आ ओहिठमा ने आ ओ नहि देखल होइ छै समाज में, ओहिठमा देखै छै ओ बुढ़वा सब गाछी में जाकऽ लबलाइटी जे करैत रहै छै, एना एना चुम्मा लैत रहै छै गाल पर, तऽ कहीं गाछी में नहि देखै छै जे समाज कतहु नहि करै छै। नाम शर्म सब मरि जाइके चाही तोरा सबके। हमरा पंचायती बैठे अहाँ कथी समाज के मुखिया सरपंच के हमरा धमकी देबै छी? मुखिया सरपंच के ऐसी के तेसी हम हे जे में रखै छियै ओ जे फाटल छै ताहि लेल। आ कतऽ से अहाँ पंचायती बैठे सबके देख लेबै सार के। चलू तऽ चल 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 हम गाँव समाज सबके देखबै। चल छोड़े के नहि छै ओकरा।